छै। अंदर से। ओम तमसा दुपेन्द्र तुलिता तुलतुंग श्रृंगा मभ्युलसत् कदलि नमो नमः नमः संस्कृताय। निखिल जी, संस्कृत में अहाँ सबके आई पूरा श्री लक्ष्य चंडी यज्ञ के बारे में बतेता। नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम श्री कृष्णा और अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला। और एखन हम छी श्री लक्ष्य चंडी यज्ञ के परिसर में और आई संग में छथि निखिल जी। निखिल जी लगमा ब्रह्मचर्य आश्रम के एकटा शिष्य रहला है, अखनो शिष्य छी ओहिमे का। निखिल जी, संस्कृत में अहाँ सबके आई पूरा श्री लक्ष्य चंडी यज्ञ के बारे में बतेता, केना भऽ रहल छै, की भऽ रहल छै और की सब छै, अहाँ बतबियौ निखिल जी। नमो नमः नमः संस्कृताय। ओम तमसा दुपेन्द्र तुलिता तुलतुंग श्रृंगा मभ्युलसत्कदलिका वनराजिमुच्चैः विस्तार रुद्धवसुदोन्वचलं चचाल लक्ष्मीं ददत्पतिगिरेण लनुर्भलौगा। नमः संस्कृताय। सर्वेभ्यः सर्वेभ्यः जानीमः एव तत्र भवन्तः लगमायां ग्राम वास्तव्यो। अद्य दिने चतुर्थ दिवस लगमा अनुष्ठानम् अभविष्यत्। सर्वे तु जानीमः एव द्वे दिनाङ्क यावत् 15 दिनाङ्क यावत् पर्यन्तम् अद्य श्री मूर्धन्य विद्वान अखिल भारतीय शंकराचार्य आदीनां श्री भगवतो राघवाचार्य महाराज जी अद्य मूर्धन्य विद्वान खलु जानीमः एव भारतवर्षस्य अनेक अनेक राज्यानां पण्डिताः अत्र आगच्छामि। भवन्तः जानीमः एव एक अद्य हर्षोल्लासे मिथिलायां नगरे द्विषष्टि दिन तमे दिनाङ्के यावत् भविष्यति। भवन्तः सर्वे इति जानीमः तत्र श्रीरामलीला परिसरस्य रामायण रामकथा और श्री सूक्तम पाठम अकुर्वत्। जानीमः तत्र भवन्तः अद्य सर्वे हनुमन्तः अद्य आहुति पाठ सप्त दिवसस्य श्वः दिने विष्णु अति विष्णु महायज्ञ आयोजनं भविष्यति, यत्र पंडिताः आहुत्यं दीयति। वाह निखिल जी, बहुत सुंदर, हाँ बहुत सुंदर अहाँ संस्कृत बजलहुँ हैं। हालांकि हमरा किछु किछु समझमे आयल। ओना देख सकै छी अहाँ तमाम सारा पंडित जी सब अखन पूजा कऽ कऽ अखन की भेलैए निखिल जी, अखन कोन पूजा भेलैए, कोन दुर्गा सप्तशती, केना की कहियौ? प्रातःकालः अत्र सर्वे पण्डिताः आगच्छन्तु, ते दुर्गा सप्तशती प्रथमोऽध्यायः पाठम् ओम खड्गं चक्रगदेषु चाप परिघां शूलं भूषुण्डिं शिरः शङ्खं सन्ददतिं करस्त्रिनयनां सर्वाङ्गभूषावृतां नीलास्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामास्तोस्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कैटवम् इति प्रथमोऽध्याये ध्यानं वर्तते। अच्छा। अद्य त्रयोदश ध्यानम् ॐ मालार्कमण्डलाभासां चतुर्बाहुं त्रिलोचनां पाशाङ्कुशवता भीतिर पाशाङ्कुशवरा भीतिर्धारयन्तीं शिवां भजे इति पर्यन्तं पाठं प्रातःकालः सन्ध्याकालः इति वर्तते। बिल्कुल। और अद्य सर्वे तु जानीमः एव सर्वे पण्डिताः दुर्गा सप्तशती पाठयन्ति, प्रथमोऽध्याय इति त्रयोदश अध्याय भविष्यति। बिल्कुल। नमो नमः। तऽ हम चाहब कनि अहाँ एक बेर अंदर से कैमरा खाली देखा कऽ बस आबि जायब, कारण हम जूता पहिरने छी और साथमे हम तऽ छी बाहरे और अहाँ अंदर जा सकै छी, चूँकि अहाँ धोतियो पहिरने छी। अहाँ जाउ और एक बेर अहाँ अंदरसँ दृश्य जे छै से देखा कऽ आउ। नहि, जे धोती पहिरने छै सएह अंदर जा सकै छै। हँ। ओम रामाय राम भद्राय राम सर, अंदर, अंदर। से रघुनाथाय नाथाय सीताय पते चश्मा खोल ले। नमः। ओम तमस दुपेन्द्र तुलिता तुलतुंग श्रृंग मध्य लसत्कदलिका निखिल अंदर एक विस्तार अंदर उठा के- सुगम वचनम तथा बाहरे से एक बार अंदर लऽ लिअ। अगर बनौघा सबटा बुझल छै। ओम तमसा दुपेन्द्र तुलिता तुलतुंग श्रृंग मभ्यु लसत कदलिका। रुको रे, हमें संस्कृत में बाजा पड़ते खाली ना। तमसा दुपेन्द्र तुलिता तुलतुंग श्रृंग मभ्यु लसत कदलिका। गोपाल। तस्यै नमो नमः। तिलकचंडी मंडप तैयार भऽ गेल, मतलब एकदम यज्ञ चालू भऽ गेलै। हमहूँ एबै धोती पहिर कऽ, हमहूँ अंदर। जे बहुत भव्य रूप से मनायल जा रहल है। 3100 पंडित और मंडप के अंदर में स्थित छथि और बहुत सारा लोग विराजमान छथि, मेला के आनंद लऽ रहल छथि। हम हमहूँ से लेब। पंडित जी, अपने बारे में बतबियौ। की? जे अपने के नाम की भेलै? हमर नाम भेलै पंडित गोपेश चौधरी। अपने कतऽ के रहै वाला छी? लगमा के। ओतऽ की की आयोजन भऽ रहल छै? एतऽ लक्षचंडी आओर अति महादुष्ट आयोजन छै। जी। कखन से कखन तक? 1 तारीख से कार्यक्रम प्रारंभ भेलै, 18 तक चलल। और एहिमे एतऽ कोन कोन पाठ भऽ रहल छै? एतऽ दुर्गा सप्तशती के पाठ भऽ रहल छै। पाठ तऽ सब भऽ रहल छै, चारू वेद के पाठ भऽ रहल छै, दुर्गा पाठ भऽ रहल छै आ सब धर्माचार्यक द्वारा जे छै से भागवत कथा, राम कथा, ई सब के प्रवचन चलि रहल अछि। और एतऽ बाबा बागेश्वरो अबै छथिन? हँ। क्या तारीख? आ देखियौ, सेटिंग भऽ रहल छै, जँ भऽ जेथिन तऽ 10 के बाद प्रोग्राम। और 11, 12। एखन तक कोन कोन आबि गेल? राघवाचार्य जी आबि गेलथि हँ, एखन पहुँच हुनकर कथा प्रारंभ। ओ शंकराचार्य जी नहि एथिन? शंकराचार्य जियो के अबै के संभावना। ओ वासुदेवाचार्य जी? हुनको सबके आबै के संभावना सबके छनि। सब सेटिंग छै, जेना जे एथिन तिनकर प्रोग्राम। क्या बजे तक चलते? 7:30। एहिमे बिल्कुल। और एक मिनट, निखिल जी एखन अहाँ सबके देखा रहल छथि पूरा अंदर के दृश्य। जतेक भी अंदर के दृश्य एखन देखलहुँ हेँ, ई सबटा निखिल जी देखेला है। और भाई छथि, अहूँसँ जरूर एक बेर 2 मिनट बात करऽ चाहब। अहाँके शुभ नाम की भऽ गेल? हमर नाम भऽ गेल रोशन कुमार झा। अच्छा रोशन जी, एखन जे छै से अगला प्रोसेस की हेतै? अगला प्रोसेस जे छै से अहाँके 6 बजे के बाद हवन अहाँके स्टार्ट होइ छै, जे 8 बजे तक हेतनि। हुनकर बाद माँ दुर्गा के आरती हेतनि। तहन सब पंडीजी अपन अथी मंडप मे जेथिन, फिर भोजन ग्रहण करथिन। फिर प्रातः काल 7 बजे अहाँके पंडित ओतऽ अहाँके प्रदान भऽ जाइ छथिन। हुनकर बाद 7 बजेसँ रात्रि 9 बजे तक एनाहिते अहाँके चलै छै फेरसँ पूजा हवन। एतऽ अहाँ देख सकै छियै, भीड़ धीरे धीरे जमनाइ शुरू भऽ चुकल छै और काफी दूर दूर तक अहाँके देखे के भेट जायत। निखिल जी, अखन तक निखिल जी सबटा संस्कृत में स्पीच देला है। और नाम अहाँ की कहै छी? रोशन कुमार झा। नाम कतऽ भऽ गेल? हमर गाम भऽ गेल लगमा, नाम भदु। कतेक लोक लगभग अखन आबि रहल छथि एहिठाम? लगमा गाँव के अहाँके तमाम लोक जतेक छथिन, माता बहिन, पिता, भाई, बंधु, सखा सब आबै छथिन। और हमरा सबके बिहार मे मिथिलांचल के जतेक आदमी छथिन, ओहिमे बहुत एहन छथि जे आबि गेलथि हन, बहुत एहन छथि जे नहि एलथि हन। जे जे नहि एलथि हन, तिनका से हाथ जोड़ि के निवेदन अछि जे मिथिला मे 40 साल बाद ई यज्ञ भऽ रहल अछि, ताहिमे सब परिवार, सब भाई बंधु अहाँ सब भाग लियौ और पुण्य के भागी बनू। एक दिन हम अपने अंदर में जाकर, चूंकि आइ हम धोती नहीं पहिरने छी और एहिठाम के निखिल जी कहै छथि, हम दऽ दै छी। और बिल्कुल हमरा इच्छा तऽ अछि एखनो हम जाय, मुदा सोचने छी एक दिन प्रॉपर प्लानिंग के साथ बढ़िया जेना अंदर के जे छै से वीडियो सेहो अहाँ सबके देखाबी। और हम उम्मीद करब जे अहाँ सब जरूर आबी। जेना रोशन जी, जेना निखिल जी, अहाँ सब गोटे से आग्रह केलथि है जे मिथिला में एतेक सुंदर, अच्छा, नागा साधु सेहो सब किछु आयल छथि एतऽ। नागा साधु सेहो आयल छथि और अहाँके नागा साधु अखनो छथि जे ओ पोखरि के साइड मे बैसल छथि। और जे छनि जे बाबा बागेश्वरो जी के आबै के संभावना छनि जे 11, 12, 13 के। सम्भावना छै, एखन किछु कहि नहि सकै नहि छियै। कहि नहि सकै छी, लेकिन संभावना छै। ओ गोपालगंज आयल छथिन किनको कार्य के प्रोग्राम मे, भऽ सकै छै तऽ आबि सकै छथि। बिल्कुल, एहन सम्भव छै, चूँकि हुनकर शेड्यूल बहुत टाइट रहै छनि, तऽ एहन सम्भव छै, आबि सकै छथि। और देखियौ, सब गोटे, पूरे ग्रामीण सब एहिठाम जे छै से उपस्थित भऽ कऽ कतेक भव्यता से गेट पर ठाढ़ भऽ कऽ एहिठाम जे छै से सेवा दऽ रहल छथिन, ताकि अधिक से अधिक लोक एहिठाम जे छै से आराम से और सुन्दर से नीक जेना जे छै से एहिठाम आबि कऽ पूजा अर्चना कऽ कऽ घुमि सकै छै। अधिक बहुत सारा लोक जे छै से एहिठाम त्रिपेक्षण करै छथि। आ साँझ में की कार्यक्रम हेतै? साँझ में हवन हेतनि, आरती हेतनि, तहन पंडीजी सब अपन अपन आश्रम जेथिन। जिनकर आश्रम जे छै कुटिया बाबा नागेश्वर मंदिर के पाछू मे, मंदिर के पाछू मे सबके बनल गेल छनि। आम आदमी के रहै के लेल सेहो छनि व्यवस्था। भोजन छनि 15,000 बोल, 15,000 सात व्यक्ति के खाना बनै छै, जाहिमे सब गोटा आराम से खा सकै छी, रहि सकै छी। भंडारा होइ छै। सार्वजनिक भंडारा के सेहो व्यवस्था छै। तऽ देख लियौ एक बेर और हम फेर अहाँके कोनो और वीडियो में आयब। बहुत सुंदर लागै छै ई सब दृश्य, देख कऽ एतेक नीक लागै छै, अहाँ देख सकै छी। जयतु संस्कृतं जयतु भारतं सर्वेभ्यः। तऽ फेर भेंट करब कोनो और वीडियो में, ताबे तक के लेल 11 तारीख के बाद जे छै से भयंकर मेला सेहो लगता। 11 के बाद कोशिश करब सब गोटा आबू। ई 16 तक छै, जाहिमे अहाँके भारी भीड़ रहतै। सब गोटा से आग्रह यऽ पूरा ई विश्व के जे सब लोग अहाँ सब अबियौ। और और एकदम आबू, शांति से आबू। आबू, सुरक्षित आबू, से हम सब आग्रह करब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार, जय हिंद। जय लगमा, जय मैथिल, जय लक्ष्मी कुटी, जय संस्कृत।